हुक्का लोली, हो हुक्का लोली। हाँ, ए अरे बात तू बुझ ना। कम से कम शहर बाजार में हमरा बुते नहीं रहल पार लगतौ, कैला कि एहि के वातावरण दोसर है। अपना गांव घर के बढ़िया है, बाड़ी झाड़ी तरकारी सब बढ़िया है। देखी तो एहन कहाँ शहर बाजार में मिलते। केकर हम नहीं रहबौ। हैं? अच्छा राख, कनी बतियाए बाद में। ए, कथी कहै छी, बौआ के फोन है बसबा के। तो कथी कहलक? कथी कहलक? कहे शहर बाजार में ओनिया आवे लागी। हम कहलिए हमरा बुते नहीं होता हो। है तो कैला नहीं कहलिए जायब के कैला नहीं जाए? ओहि हम बेटा हबा, पुतोहु हबा तऽ जायब ने। हैं, पोता पोती भेला तऽ नहीं जाए? आइ जे रहि के अहाँके कथी करे, भनसे भात बना कऽ दूगो कि ओ जे बेटा पुतोहु खाए लागी देत बढ़िया से, अपना सुन मौज से घूमब, ऐश मौज करब, शहर घूमब, बस पर चढ़ब, कि यही जे अहाँके कऽ कऽ के दुखा गेल हमरा? सब दिन हम अहाँके भनसे कऽ कऽ देब खाए लागी कि बेटा पुतोहु लए चलब? ये एहन हवा पानी ओहि जगह मिलत? ओहि जगह बुझियौ बक्सा में जेना बंद रहै छै तेना बंद भए जाइ छै। नहीं रहै छै बंद भेल, बढ़िया शहर है। हम अहाँके बात नहीं मानब। केला आ नहि नहीं मानब? छोड़ो के बात मानबै हम। मानऽ पड़त अहाँके। शहर चलू। शहर बाजार में हम नहीं रहब, हमरा इहे ठीक है। एहि जगह के समाज, एहि जगह के वातावरण कते बढ़िया है। अहाँके दिमाग खराब भऽ गेल हैं से नहीं जाए? बेटा पुतोह बजबै तऽ नहीं जाए? हम जबै। जायब? हाँ। तऽ अहाँ जाउ, हम नहीं जायब। हाँ तऽ नहीं जाए तऽ नहीं जाओ। अहाँ यही पर झाड़ बुढ़ी बजैत रहे, हम जाइ छी। जाइ हेबै शहर घूमे लागी। ए हम कहै छी से बात बुझू। अही जे जलमली, अही जे बड़का भेली आ बूढ़ो भए गेली, आ जाउ हम ओहि शहर बाजार में? ये अहाँ कैला नहीं बात बुझै छी से एते हम बेटा के पढ़ैली लिखैली, विद्वान बनैली, कैला से हमहूँ सुख करब नहीं? उ सब ओहि जे सुख करै छी तऽ हमहूँ जायब तऽ सुख करब नहीं? आँय, से उ कते निमन आराम से है, कते सुख करै छी, तऽ हम एते जे कऽ देलियै तऽ हमरो कुछ सुख मिलऽ के चाही नहीं? हाँ, सुख मिलत कि रहब बंद गोदाम घर में आ सुख मिलत अहाँके? कतऽ न है बंद गोदाम घर, ओहि जे बढ़िया है। अहाँ बाते नहीं बुझैत रहै छी एको रत्ती हम। हमर धरती हवे स्वर्ग, हवे स्वर्ग। हाँ तऽ है, अहुआ के सोच है, अहुआ के बड़ सुंदर आ ओहुआ सब चीज होय के चाही, दुनिया देखे के चाही। चलब, ओहि जे केहन केहन है, बेटा केहन रहैया, पुतोहु केहन रहैया, धिया पुता केहन रहै छै, से सब देखबै ने। आँय? बड़ देखै छी। ओहि एहन फूल गुल एहन कहाँ मिलत, एहन स्वच्छ हवा? ओहू है बड़ सुंदर, सब चीज ओहो जाय। अहाँ नहीं एको रत्ती बात बुझै छी। हम कहै छी कि अबै अतै हमर बौआ ने तऽ हम जैबे करबै। जायब अहाँ? हाँ। तऽ जायब, हम नहि जायब हम। अहाँके सब दिन हम यहाँ हाथ गोड़ झरकबैत रहै, अहाँके बड़ सुंदर लगैत रहैया, से कऽ कऽ दैया, खाय पेट भरबे करी। ओहि जे बेटा पुतोह कऽ कऽ दे तऽ सुख नहि करब? कहिया सुख करब? ओ सब आस मौज करती, हम नहि करब? यो शहर बाजार में किनका बड़ा दिक्कत होइ छै। उन्नी एकदम पै उन्नी पै गाड़ी सब बजलक आ बंद रहब घर में, रोड पर कहाँ जाए? बूढ़ सूढ़ छी, कहीं ठोकर लग जाए तब? नहीं कुछ होता है। हम कहै छी कि चलू, हम जबै, हमरा मन करैया जायके। तऽ अहाँ जायब, हम तऽ नहि जायब। तऽ अहाँ से घरे कऽ कऽ खबिये जा। आँय? आ जेना होती तेना अकेले हम बना के खाए, बल्कि हमने अहाँ जाके तऽ जायब। बड़े कहै छी बेटा आयत, बेटा आयत तऽ चलि जायब, तऽ अहाँ चलि जायब। हाँ तऽ हम जैबे करब। अहाँ नहीं जायब तऽ अहाँ एहि जब रोटी पका पका के खाओ। हाँ जाउ, अहाँ जायब ने, हम नहि जायब, हम अही जे रहबै। माँ। हाँ बौआ छा? हाँ। आयला? हाँ, चलि एलियै। भने आयला। हा, हम कहिया से पैरा तकै छलियै से हमर बौआ रहतै। बाबू कहाँ? वाह, ये कहाँ गेली? हाँ हाँ। ये ले बौआ आले या। आहा, हे भगवान, भने आ गेला। कहिया से मन रहला जे बौआ आते। हमरा शुभ आशीर्वाद। और सब बढ़िया हो ना? हाँ, सब बढ़िया छै। केना तू सब ठीक छ ने? हाँ, ठीक छी। माय तो? हमहूँ बड़ साल के छियै। आब सुन, कहै छी। हाँ। आब तू ई गाँव घर छोड़, बुझले? हाँ। आब तोहर बेटा के जॉब भऽ गेल हो, हाँ पुतोह के जॉब भऽ गेल हो। हाँ। आब जे है से तोरा सबके समय अलो हाँ। आराम से बैठ के खाए के। हाँ, हमहूँ इएह सोचै छली, हे भगवान हमरा सुनि लेला से हमर बेटा लऽ जाइत हमरा शहर घुमाबऽ। है ने? हम नहि जाबो। हाय आब हे सुनू ने, ये अहाँ कथी कहै छी? हाँ। आब तऽ तू देत कऽ के खाय ला, अपना सुन खायबा खूब। घूमब नहीं नहीं, अइया नीक लगे हो तोरा गाँव के वातावरण देहाती, अइया के मूर्ख लोग सब। अरे शहर बाजार में लोग विद्वान सब है, पढ़ल लिखल लोग है, वही के वातावरण बुझबो होतो ना। हाँ, पढ़ेला लिखेला काबिल बनेला। अब हम जॉब करे छी, अब तोरा सबके सेवा सत्कार ओहिठाम करब। हाँ। हैं? चल मैं। हाँ। तैयारी हो, चल। सुना, हम एजा जन्म ली, बढ़ली, बड़का भेली, बूढ़ भेली, अब हम कहाँ जायब? हम शहर बाजार में हमरा छोड़ि दे, जे रह जा। एहिठाम हम पूछै छियौ तोरा केना नीक लगै छौ? एहिठाम तऽ हमरा दम घुटै हबै गाँव में। ये कहैया से बात बुझू न कनिको, चलू ना। सब बात हम बुझै छियै, हम नहीं जाए। अच्छा तू नहीं जा, तोरा मन करे छौ जे अपने बना के खाए तो तू अपने बना के खा, हम माई के लके जाइ छी। माई हाँ। ले बैग तैग झोरा तोरा किछु तोरा हम ले चल, हम जाइ छी, अहाँ यहीं रहू। कहै छियौ तऽ बात बुझऽ के चाही कि अकेला रहबा केना रहबा, नहीं रहबा, कथी तू बनेबा कथी तू खेबा, नीक लगतो? ओहिठाम रहबा तऽ निमन रहतै, सब चीज एकदम स्वच्छ, सब चीज बढ़िया, तऽ अहिया रहै छ। बात बुझल ना? बात तो हम बुझली, लेकिन हमरा बढ़िया आही जे लगै हवे। अच्छा लगे होते ला हवा लगाब पानी मैं हाँ। घर चल दुआर चल, चल गाड़ी लेट होते, चल, चल चल। ए सुनू ना, सुनू ना, जाइ छी अहाँ। तऽ कथी करू? हे भगवान, एते सुंदर घर दुआर छोड़ के कहाँ जाओ, केना अकेले हम रहू? घर बंद करू, चलू। 20 बेर कहै छी तऽ बात नहि बुझियौ। सुनू ना, हमरा तऽ मन नहीं करे हवे अभियो जाए के, आत्मा नहीं करे हवे। ये धिया पुता से बढ़ के अहाँके ई सब से हवा आँय? से तो धिया पुता बड़ बढ़िया माया तो लगे अरे छै। एहि घर में है कथी से नहि हैं? एहि घर में गाँव घर के घर में की लागल? कथी लागल? बंद करू घर, बंद करू, चल। अच्छा ठीक है, अब तू कहै छा आ इहो तैयार भऽ गेलै तऽ अकेले रहि के हम कथी करब, हमहूँ जायब। चल हाँ, चलू। घर बंद करै छी थोड़ा। हाँ, चलू। तो पड़ोसी आके कह दो, देखे तू कहते रहते। अच्छा चल। देखैत रहिया हे कनिया सब। हाँ, हे तनी देखैत रहिया, आ बेटा बदल के अबै छी घूमने हम शहर से। हाँ, घूमने आबै आप छी। कथी आबै छी? हाँ ओहिठाम रह के छी। अच्छा ठीक है, चलू। चलू चल। पबनी त्योहार में जय कभी श्री काल आबै राम, के जय छै। श्री राम, जय श्री राम। एनी आउ तऽ एगो की बात है अहाँ से, एनी आउ ने। बाबू माय हाँ। बैसू तऽ अहाँ सब बैठल। अच्छा की कहै छी? एने हम पूछै छी, बुढ़बा बुढ़िया केला बजा लेलियै? बाबा बजा लेली या बजा लेली, कोनो कामे से बजेने होबी ना, किछु सोचि के बजेने हेबी ना। कोन काम? अहाँ नहि बुझै छी, शहर बाजार में गाँव घर के गवार दिमाग खराब कऽ के धऽ देत। ये कोन के सोचै छी, कते टेंशन देत हमरा। अहाँके ओहिना टेंशन होइया, कथी के टेंशन हेतै? होतै, घर घिना देतै, टॉयलेट घिना देतै, सब कथू गंदा कऽ देतै। अब खाना बनबऽ पड़ती एते, के करब, के खियाए? अरे बाबा कम से कम खाना बनबऽ पड़तै तऽ ओतबो नहि अहाँ बना सकै छियै? आ ओहिके बदलामे बौआके कम से कम राखत ने भरि दिन। भरि दिन रखते खाली बौआ के, हम खाना बना के खियाबऽ पड़त, हमरा कते काम करऽ पड़त से बुझै छियै? घर में काम करू, बाहरा काम करू, दिमाग खराब तऽ हमर होतै ने। अहाँके ओहिना दिमाग खराब होइए। आ बाबू मायके हम गाँवमे छोड़ि दियै, एहिठाम लेलियै यऽ, ओ रहतै, काजो करतै, एहन बात नहि छै। आ ये बुढ़वा बुढ़िया है तऽ गाँव में नहीं रहतै तऽ हमरा अहाँ जकाँ शहर में रह के की करतै? हम अहाँ शहर में बैठ के खाय ला छी कि 2 रुपया कमाय ला बैठल छियै या? अरे बाबा, तऽ कहाँ 2 रुपया अहाँके सब लऽ लेतू? 2 रुपया कमेबे करबै, लेकिन ओहो हुनको सबके रहऽ दियौ ने। अहाँके जे मन है से करू, हम नहीं जानै छी। अहाँके जे मन होइए से करू, हम नहि जानै छी। अच्छा ठीके है, कोन जरूरी काम वाली के राखऽ के, काम वाली के भगा दै छी। ई बुढ़बा बुढ़िया अलै है, ई दुनू बैठ कऽ की करतै? झाड़ू पोछा बर्तन खाना सब आब इहे बनतै। हमरा तऽ आओर नीक भऽ गेल जे मंगनी के नौकर नौकर मिल गेल। जैसे नौकर के पाइयो तऽ दिअ पड़ै छल, इहे दुनू अपन नौकर बनि के रहतै। की फुट बौआ रहतै ने? अहाँके बाबा दाइ नौकर बनऽ लागी आयल होइए, अहाँके खेलाइत दूध पियाइत अहाँके कपड़ा खींचत। तऽ आब तऽ बाबा दाइ लग खेलबे करतै। हाँ। चलू चलू, आउ आउ। अल्लू बाबा ला चलू, बाबा ला चलू, बाबा ला चलू, बाबा ला जाओ चलू। बाबा, हाँ जाओ बाबा ला। हाँ चलू बाबा जाए, चलू चलू बाबा ला चलू, बाबा ला। कभी दूध गरम करके पिया देती बुआ के। अच्छा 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 ठीक। चल आब हमहूँ चैन से रहब, घर के टेंशन नहीं रहत खाना बनबऽ के कमती से। आ बाबा बाबा दाइ, तू जाओ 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 जाओ। हाँ हाँ पोता हमर, पोता हमर, देखियौ। आहा लु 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 लु, ये बढ़िया पोता, बहुत बढ़िया। जय हो भगवान, जिंदगी दियो, जुग जुग जियो। छुगा हमर, लोल हौ, छुगा हमर। बहुत बढ़िया। अच्छा बाबा, हम कनि देखै छी। अच्छा ठीक है, अच्छा। हम खेलबै छी, कते दिन पर अयलियै तऽ केना छोड़बै? बौआ खेलेबे करब की? लू अहूँ के खेलाउ। बहुत बढ़िया, देखियौ बहुत बढ़िया चीज।